तू ओकरा दुख देबी ना। ते बड़का आदमी दस ना के छा बजे छा बोलो। माय छियै, हमर माय छियै। नमस्कार करू ने समझे हमारे बेटा नहीं करे छै नमस्कार। रामचंद्र समधि जिंदाबाद। जिंदाबाद। हार गेलियै, नहीं गेल पानि लऽ तब चलि गेल अपने, केना करबै? की गई साव सब है ना बुद्धि यार जो तो तू कथी ल एक आदमी एगो लाइक कए देबै हमर। नमस्कार नमस्कार। भए गेलै टेंशन के जेल भए गेलै। सादा सारी बेलौज पकड़ू समझ बुढ़िया देखते आगि भए जेतै। चुपू ना, कहिया कहलू अहाँके जे खाय खातिर आबै छै। फोल्डिंग वाला पेट छियौ तोहर। नहीं सब फोल्डिंग वाला। ए, दुनिया खोल दे पसैर रह एना के। मोर कहे जी कहे, लेकिन हम काम करबै, लेकिन अहाँ माँ my बेटा चुपचाप नहीं करै छै, दै ने गर्दनिया, दै ने पिटना के। एहन जान जी छै पेट छै, कोना भए जेतै, मरि तुर जेतै बच्चा बुच्ची। नहीं करे बाप नहीं रहते हमर तोरा साइड में। वाह नहीं तो बाहर डाँड़ दुखा गेलै हमरा आब। अखनी ओकरा की भेलै? ओकरा तऽ एकदम नतीजा लगा देबै, सब कर्म करा देबै। जब ओकरा बच्चा तच्चा नहि नोकसान नहि करेबै ता छोड़बै नहि जान। ओकरा अङ्गना बहरेबै, पानि लबेबै, तब पियौजमे कऽ पानि दियौ। कथी छियै? हमरा घरमे आबि कऽ हमलका ने बननै आ हमरा माय हमरा बेटाके उल्टे दुख देने राजपाट पर, ओकरा दुख देबै, ओकरा निकालबै घरसँ। जइयो ने छै तैयो अखनी की भेल? ए देखी भान कते करै छै। उठ पकड़ हे ओते बोलो सब भान देखले बात बोल चल उठ। ओए उठ, की गमे छी? ए तोरे टा छोड़ी, तोरे टा चल बोल पकड़ जल्दी। कथी छियै? चल जल्दी, की गमे छी तू? चल जा, चल जा, चल जल्दी, चल जल्दी, चल। की गमे छी? चल जल्दी लड़ा। मला रजुआ रोटी नहि बुझै छै। चल जल्दी, की गमे छी? खर्रा तोड़ि देबो हमरा घर से केना कऽ निकलबी? सास में की फर्क जेतै? कोनो नहि, एहन सास तास हम नहि बुझै छियै, एहन my बाप नहि बुझै छियै हम। कम से कम एहि बच्चा के तो दया कर माँ। कोन बच्चा के दया करबो? ई बच्चा हमरा बेटा के नहि छियै, हम दया करबो? दया करै छियै सास के या बच्चा या चिलका। चल सारा सर भर जल्दी। तोरा दे हे मारबो अखनी तऽ तोड़िए देबो। कही ना सर करी ना अपनी ससुर के बाप को, सर करी ना, सर करी तो बाप का सारा सर दोल भर ना। कहाँ भरे छौ? भरे छौ कहाँ दोल? सारा सर भर ना, भर भर सारा सर। की कमै छी तू? ससुर के सर करी ना, सर पारी त कोना गेल? मरै छी। बाप के सर करी ना, सर करी, बाप के सर कर ना। कतऽ वाला ससुरा वाला चल सारा सर दोल भर। 10 दोल पानि ला चल दिहे मालदार के पीछे घर मना कर। जहिया से हमरा घर गेलै तहिया से सुख चैन से नहि खाइ छियै दुनू माय बेटा। कहियो सुख चैन से घर में रह दै छै? जहिया से एलै हमरा घर तहिया से एकदम से सुखा कऽ परास भए गेलै और टेंशन चिंता से दुनू माय नहीं उठै छै। नहीं उठै छौ, जेना कपार पकड़ले आ तब उठा कऽ तू लए चल। बेहोश कए देबो, सोर करी ना अखनी, बेहोश कए देबो तोरा, मरिते मरिते एहिठिना सुता देबो। हाँ भान आ खेला। जहिया से हमरा घर एलै तहिया हमरा हमरा बेटा के सुख चैन से नहि रहऽ दै छै, नहि एकर दाना खा दै छै। की भेलै दाइ गे? पुछबी देखै छी कहै छै ने रामचंद्र समझी ई की दशा केना छै एखन? की भेल दाइ गे? एगो बाप एगो दाँती लागि गेल छै गो दाइ गे। दाइ की भेलै गे? की भेलै एगो बाबू? दाइ गे गे चाचा की एगो एगो की भेल बाबू? एगो सुगा हमर एगो एगो की भेल? एगो की केलकै भगवान? अगर यो समझी भेटल नहीं करके बड़ी नीक से जीबो। अगर नहीं करू बाबू एगो। ए बाबू, हमरा भऽ एगो जाय अगे ना शादी ना जियो बाप शादी बाप जियो बाज ने कोन दुख भेलू लड़े नहीं सकै छियै आ तैयो दरबार देना। एगो बाबू उठू उठू तऽ एगो की भेल एगो एगो कथी लए काम करै बाबू छी हमरा के रहबो कहलकौ तऽ हमरा काम लए चल करै लए गो। बाबू हम नहि रहबो ने सब दिन अखनी भेटलै कैसे बड़ी नीकसँ सेब अनूर केरा लाडू सब की देखी की की नना आयल से तोरा चुप रे की भेल कथी कथी करै छी चल न तारा के कहै छै काम करै लए समझी कहै छै कोनो काम नहि कहै छै करै लए ये हाँ बड़बड़ घड़ी भाषण जाय आ नर घड़ी कहे कते ये बरी ये दे बुझ गेल ने एना तू ओकरा दुख देबही ना तऽ भाग एगे भाग्या ना सके उ सूप पीट के खाइ उ बूट भर के ले जा। इएह सब चीज एक नहीं 2.25 2 3 5 लगा के काम करा अपने भागते नंग ला के परेशान आ छै। बढ़िया तय के एकदम ओरिजिनल अंग्रेजी बजा बैंड बजा कैसियो रहते सबटा डांसर रहते साज बाज के साथ में बियाह करबै। हाँ हमरो लोल सब इएह ए छै। पसंद छै हमरा कहे ना बलो से बाप कहते बाबू रहते तखनी मीठ मीठ बोला बाप जखनी गेलै तखनी एकदम गर्दन पर छुरी चला दे। बाजार गेलै ओकरा दशा जे करऽ लगलियै कहै छी ने ओना बेहोश छै कल पर तो मोरियो दे जते वही खातिर हम खसलै हुआ भागलियै कहलियै परानो छूट खसि पड़ल रहऽ। खसि पड़ल रहै। पानि ने पानि तानि नहि ने देली कुछो ने देली। दाँती लगल हेतै मरि गेलै तऽ आब आ जेबो नहि करबै छोड़ दे नहि जाय देखै छै अपने ओ आबै छै घिसियती आ बाबू एतौ तऽ एकटा बात कहि दियै कि हमरो आरके तऽ बड्ड रोकल यऽ ई अपने छम छम करै छै अंगना घर करै लए पानि लाबै लए मालके कुटी लगबै लए कहै छै हे कनिया नहि जा हम छेबे केल छियै तोहे एहन देह लए से सब तोरा नहि होइ छौ बजऽ कहबै डरो होइत रहै मारऽ लगै छै छै तऽ नहि देखै छी पनिया दराज छियै एक बेर आँखि गुरार छै तऽ बजलो बाद जी उड़ि जाइए नहि होइ छै बजल। गे कते सब दिना तू डरे राखबी आब की लेबी तू गे ये चुप ना एगो एते बड़का आदमी दस ना एगो 10 कट्ठा बेचियो के लगा देबै तऽ नीके हेतै लेकिन तोहर ससुर के देख के हमर लाज जे छै ने आब ओकर बचल बहुत चीज लाभ नहि छै दाइ गे माय नहि छौ ने तऽ तू नहि बुझियै माय नहि यऽ बापू सब दिना ओतनी क्या एलै गए सुनै छियै बुढ़वा आबै छै गे चल ने दाइ गे माय गए के कहल गए तोरा कोई कहे छौ भागि छौ तऽ तू भागि जाइ छी 10 लाख के बेटी छी कोनो तरह के तकली ई के छियै एहि के दाइ गे एहि के दाबै छी माय गे कनिया जे एकरा के भांगल के गे ज्ञान गेलियै इएह भांगना हेतै इएह इएह भांगल ए तऽ कोन तोहर सोना के लिट्टी भांगि देलकौ चोर नापै छलै मटकुरी लगा चोर नाप के दै छलै सारा मोहना चाही रामचंद्र के बेटा से मटकुरी लए कऽ चाउर नापै छै जा परानी छै त्या मटकुरी चाउर लगै छलै तहिया सीझेलै तहिया से बढ़ि गेलै जखनिये चौरचन करै छै तखनिये पोखरिमे घुमा कऽ फेंक दै छियै हम। के छै ई बाप छियै ई के छै नहि के के छै ई के छियै चिन्हबो न करै छियै एकरा की भेलो गे गेलियै बापे लग भम कए देना नीक से बैठ। ए, खून बाप के आवाज की भवन पसारि दै छी छोड़ी के खून के देलकै तो बाबू कोन घर मे आबि कऽ देखी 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 तऽ कोहे नहि पेट हल गेल छै आ बैठल छै नहि गे नीक से कोना रहल तऽ बेटी करो बेटी के करे न दै छियै ए तो के छौ बजै छौ बोलो माय छियै हमर माय छियै आ कतऽ सब नहि आयल तो बाप फेर जब केल के ओहि दिन आयल रहियै गेल रे ममहार ममहार नाता पड़े ला ए बाप में बेटी मारी वाला नहि छै, बनै छै बड़ी बेटी वाला हे गे ई पकड़ नमस्कार समझिन के करबै हमरे दुख समझिन नमस्कार करू ने समझिन हे हमर बेटी नहीं करे छै नमस्कार नमस्कार करे छै समय देबै छै नमस्कार की समझी नहि छै आ पहिने बेर भेटल कोन समय दे कोन समझी हम कहलियै तोरा मरि कहना छै गेलै हम छै। हम स्वीकार न छी तोहर बेटी के के कहता ला ना। तोरा स्वीकार न से हमर फरक नहि पकड़े नहीं पकते तो चुपचाप बैठ भी रामचंद्र समधि जिंदाबाद जिंदाबाद हाँ, तोरा जिंदाबाद से हम नहि तो तकै हमर के कोनो प्राणी के बचल हाँ, तऽ मरुआ बड प्यारा हगे तऽ मरुआ गड़े चियार गण चिया रे अखनी तोरा भारी बुझा है छ समधिया समधि चुप लगे एगो बाबू नहि कानू एगो नहि कानू नहि कानू ना हम जो ना बाबू एगो चल जो समधि एकरा लए कऽ चलि जाउ ओही लए कानैया कथी लए? कहै छै जेबै गाम ई कहै छै सबके हमरा कहै छियै छै बाबू ई दुनू ए, एलिए डरिया पर कहै छियै बाल्टीन ओ न ओंघरेल है, ई ये न ए, ओंघरेल कहैत है। कहैत हारि गेलियै नहि जाय लए पानि लए तब चलि गेल अपने केना की करतै गै सब से वएह न बुधियार छौ तऽ तू कथी लए जाइ छी करै लगे ई खूनी लगा कहियो खूनी लगा त हमरा आर के हे भगवान की लगा के लए जाउ अपना बेटी हमरा के नहि तऽ हेतै कि नातिन हेतै तकरा जनम दही आ तब हम बोलियो यहाँ के कुछो कहै छी हम हाँ। लेकिन ई तऽ हमरा घर में छै ने हाँ, हाँ। मान के चलऽ पड़तै ने न चल हाँ, तो वो कह के हारि जेबै सब करै छै कह कह आ ई रहै छै अपने सुर में कहली जकाँ करै छी कथी लए हम से पूछै छी जे चीज कहबै नहि करै ला आब गैस कहबै हाँ चीज करतै की कहै छै नेतवान अते दिना भेलै कहियो ने कहल चलबऽ दियै चलबऽ देलियै तू ने बोल एक रति सुर पावल के चल गेलै काल पर फाइन के खसते मरते तऽ खूनी लगतै ने हमरा सब समधि भेटलै हमरा रास्तामे ई दुनू टा गुड़ आदि यते यते जूस के बोतल लाबि दै छै अनार काला समधि जामुन कहै छलै हाँ? अनार तनार केकरा खाय ले एकरे खाय ले की नहि शरीर तऽ ठीक खाय छै तऽ खाय छै ना तऽ कोठी गोड़ा तर में जाइ छै सबटा सड़ि जाइ छै दाइ हे गै गलती तोरे एकोटा छौ, ने हम कहै छै की जे सासो के कहऽ एकटा सकबै? ए सासो के ने कहै छै एकटा दए दै छियै हमरो हमर माय छै एकटा नहि दै छै खोलि के सड़ि गेलै तऽ सड़ि गेलै आ आब खा पी के ए की आ सारा करबै के फेंक दै छै पैसा लगै धिया छै ने ओहिमे। पुता खा गे डायरेक्ट कथी लए बाजै छी माय तू बजै ने दऽ, आइ काल्हि के लोग रे, बजै कोनो छै समधि भेल छै नीक से मिलान केने छी समधि नहि ने रहतै दोसर करबै हँ से तऽ ठीके बात समझी नमस्कार प्रणाम कए कऽ कहै छी कल जोड़ि कऽ कहै छी जे अपने सब एक नंबर सीरियलसँ लए कऽ जतऽ तक हमसब बना सकबै ततऽ तक बनेबै अपने सबके देखेबै। एक पर एक नीक लगे वाला वीडियो सब सीरियल वाइज सीरियल भाग समेत देखा रहल छै, अपने सब जते देखबै तते मजा आयत। सीरियल एक लसँ चालू भेल छै तऽ एक लसँ देखैके प्रयास करबै तकर बादे कहानी समझमे एतै, एकोटा सीरियल के छोड़ै नहि पड़तै। मैथिली शान चैनल के जो नया छियै हमर दर्शक लोकिन सब ओ चैनल के सब्सक्राइब करबै, लाइक कमेंट और शेयर और जाय जाइत में बेल आइकन घंटी के दबा देबै, पूरा वीडियो देखबे टा करबै, कमेंट लिखै लए नहि छोड़बै। जी नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।